भिनसरसँ सुति कऽ उठली एते हमरा पेटमे दर्द करैया, एतेक दर्द करैया जे कुछ कहऽ के रे। आ तब हम बैसली हन एतऽ खेनाइ बनाबै लए। हे भगवान, कुछ नहि बुझाइ, आँचो नहि बढ़िआँसँ लगै है, जरनो काचे कुचे है बुझाइया। पेटमे दर्द होइए, डाइनो के डाइनो करै छै। पहली पहली बार सुनलियै ये जे डाइनो के डाइन कऽ दै छै। एगो तऽ चूल्हा नहि पजरै छै हमर, धुकुर धुकुर भेल छै तखन से। अरे तोरा कहै छियौ गे ना जे हमरा दर्द होइया तऽ तोरा कहै छियौ। हाँ, तोरा पजरि चलि गेलौ गेलै। से पहिले कह ना। तोरा के कहै छै? आँय? तोरा के कहै छौ? तू अपना तोरा के मुँह से कहै बजै छौ? छै तऽ हम की चुपल रहू मौनी बिलाइ जकाँ? हमहूँ बाजब। नहि, तू मौनी बिलाइ के किया रहबे? तू तऽ दंतकार छै सबसँ, बुझलिही ना? छित्ते तू छियै। दारा सिंह छै। ये छित्ते आँय? छियै। दरोगनी कहाँ के रहीतन? ओहो कोनो कहऽ वाला बात छै? तोरे जकाँ धोछी रहू। जा नहीं राशि गाय पर बे त मुंह में जुबान में ताला लगा के बाजल कर, नहीं त जुबान झीक लेबो से काहे चौक में गाड़ी ला त। काज कर, काज कर। काज दिन कर, काज कर। दिन बीतै छौ, दाना बरकबैत बरकबैत तऽ खोआ कहाँ से बरकेबे? आ तोरा कथी बरकै हौ? पजरबो न करे हौ, देखी न केहन छै ये से। खीर के आधा देले छियै। खीर के आधा देने तस्मై छियै। बनबै। ये तऽ तस्मै। सुन ना, हम भैंसी ला चढ़ेने छियै, भैंसी के रान्हि के देबै तऽ भैंसी दूध देतै, बुझलिही? उहे जीवन जतौ। उएह भैंसी के खोआ साथे खेतै। भैंसिए भऽ जेबै। चुप रह, अपने भैंसी के भैंसी साथे छै। भैंसी आ अपने भइए गेल भैंसी छै। छै, मुँह लगे भइए भैंसी गेल जकाँ। छै। देखी ने पहिले। भइए गेल छै ये मुँह भैंसिए लगे जकाँ। हौ भैंसिए जकाँ, चुप। तोर तऽ देह दशा सब मुँह सब भैंसिए तोहर जकाँ लगे हौ सबटा, देखी ने, तोहर लगे हौ। गोछिनिया गे, डैनिया के डैनिया कऽ दै छै, की गोली पेस दै छै एकरा। निराशी कहाँ के, धोती पेटमे कहाँ के, सुइया धऽ शंख देतै। नीरा छछनी कहाँ के, जहिया से घर में एलै तहिया से आतबे करे है नटंकी नटंकी वाली कहाँ के। लाजो अकेला मारले छै। तोरा मार अकेला मारले छै। तोरा लकवा मार देने अखरै हौ, छै देखी ने तब पहिले। अकेला देखी पेनी ना। के भात जे छूटल तोरा छै। तोरा मार पेनी के भात। तोरा तऽ दिक्कत होय हो। तोरे तोरा तऽ चलते, दिक्कत होय हो तोरे गे, चलते ई बुझलिही दूगो ना? चूल्हा दू ठाम भेलै। तोरे तोरा चलते, चलते, तोरे चलते गे। तू नीक रहिते दियादिन तऽ हमरा सास जकाँ पुतोह जकाँ बसा के रखिते, सास बन चुप, के रहिते। तऽ एहने आ के एहन दियादिन, एहने एहन के नतिनी। ओ हँ, जेठ जेठ दियादनी के जेठ सा अथी सास जकाँ बुझै छै, लेकिन तू आ तिलगनी के तिलगनी जे बनल छी से सब दिन दरोगनी हमरा जे साय के अमर हुलुल कमाई अमर भेलै। हुलुल अमर सब हुलुल। दिन बट सब दिन हमरा साय के हाँ। कमाई भेलै। चुप ना। तहिया बाप रे ले छल, बाप रे, तहिया ले। जेना केहन सिया छौका में रहते रहते ई छुछियाई भोरे भोरे के तऽ होशे न हो सिया के, खिया पिया के रखने छियै ओते तक तऽ अतनी तऽ हाँ। भीतर जाइ हो भीतर। सब दिन भीतर। पंजाब से जे कमा के अबै छलियै तऽ हमरे दै छलियै कि तोरा दै छलौ गे? कोचा तर में हमरा दै छलौ। तोरे दै छलौ, हमरा किया दे? से पहिले कहल पोस के पाल के तऽ केलियो ओनाहिते। मतारी से रही। कहल चुप। मेरा रही ना केस पर के दूध पिया के, दूध पिया के पोसने तू छै न कहलकै तू की दो बेची। ये कनिया। की छै? ए भूख बड़ जो लागल अछि, आ खाय लए दिअ न। तऽ उम्हर से जे अयला न हाँ। तऽ आँख में टप्पर बान्हल छनि, उ उ नहि सुझलै न नतिनिया जे एकटा आ गेल न। हाँ, ओकरा से मांगत न। नहि, अहीं हमरा दिअ न। ए बारहन से मारा बूढ़बे कहीं के भाग न। नतिनिया के एक तऽ भोरे से भोरे से हमर चूल्हा नहीं जरैया, जरना चिपरी भीज गेलिया जे हमर चूल्हा नहीं सुन गई। हिनका दै छियनि बना के तस्मोई खाए। कनिया, कथी बनेलहुँ? बड़ जोर भूख लागल, अहीं दिअ न। कथी बनेबै से पहिले कहब तऽ। बुढ़हरा संखनी जे आयल छथिन से घरमे आनने छियै आ ताहि दिन से लड़ै छनि हमरा से, बैठ कऽ झगड़ै छनि, भावस नहि हुअ दै छनि घरमे, से बड़ निघरा संखनी से मांगत ने राक्षसनी से दैतिन से। अरे तू सब तऽ अहिना सब दिन लड़ैत रहै छ, ए तऽ बुढ़वा भूखे मरि जेतै की? सरवन पुतो से मांगत, सरवन पुतो से। 20 साल से तेल मलैत रहलै ने तरवा में, 20 साल से तेल मलैत रहलै ने गे गे। चल सरदार की बनै दुल्हन जे दुल्हन बना कऽ अनने होतै किया? घरमे, दुल्हन तोरे छेबे एहन करै छी। नतिनिया दियादनी दुल्हन गे। तऽ तू तेहन छी, दुल्हन तऽ बन के रहू। राक्षसनी राक्षसनी तू तऽ राक्षसनी, पूरा गाँव के खा के निकाह के जेबही। अरे चुप रहू ना अहाँ सब। कोबरा बैसले हन तू तऽ, हम तऽ देखै ने बिस्तर सब बैठल छियै गे, आ हमरा सब टोला मोहल्ला मे कहै है जे हमरा केहन छै भूख ओकर लागल। से न कहै छौ। तोरा अरे कनिया, चुप रहू ना। राक्षसनी से पहिले राक्षसनी छै। दैती। अया अहीं चुप रहू ना। दैना जोगिनी। सन के किचिनिया चल चुरैनिया जखी डैनिया आइलो जखी धोछिनिया, भाई बा कटनी, बाबा चिबौनी, बटुआ कटनी, कुल खानदान के तुम अरे बाप रे, चल जेबै। जाय तऽ रोज चुनै छै। राक्षसनी हे दैती भगवान। कंकाल निकहा के रहितन अरे से खाय अपना लए भाई के सोच नटुआ देखी भरा भरा साज जाता, बुझाता कि उठारी घी उठारी। छियै एहि घर में दुनू के झगड़ा होइ छै से सोझरबै ले तऽ अपने कतौ चलि जाइ छै आ दुनू टा कुकुर जकाँ सुन हाँ। 8 दिन के भाज लागल छै हाँ। अइ एतबार से ओइ एतबार सुन ले सावन के बात बाप रे तऽ भुजिया रोटी खियबैत खियबैत आ चोखा खियबैत खियबैत तऽ जान लऽ लेलकै उ धोछिनिया भाई बा कटनी गे तोरा अपना भाई के खा ले अपना से तऽ किया न मांगै छै केकरा से खा ले आ पेंशन उठा उठा के तऽ मुँही कचरी के ठोंगा दै छथिन ओकरा ये तोरा नहीं हो हमरा देखै की? छी तोरा के छन नून पढ़ा के हाँ। खिया देने छन तोरा बुढ़वा के नून पड़ा के खियले छै हम जे पेंशन के सौदा सबके झुमका टीका गहवाबै अरे छै तऽ चुप रह ना ई बुढ़ारी ए, बड़ी चुप झिझक रह ना लगले छै। आई रे बाप जखन भूख लगै आबै छै तऽ दुनू लड़िते रहै छै बुढ़वा भूखे मरि जेतै की ए, अरे कथी ने कमा कऽ अहाँ सबके देलहुँ हँ ए ये कनिया अहाँके ने हम पेंशन उठा के देने चलहुँ हँ हमरा हाँ। हमरा किया बुढ़ा ए, तू हमरा कहिया कमा के देले तोरा पड़ी पानी जे ढारै छै देखी बुढ़वा के देख ले ई बुढ़वा देख तोरी बड़ा देख ले ई हर सगार के भाई ई भाई का ई टोटी वाली के दे ई माटी वाली के दे छछनी कहाँ के ककरा उठा के आन ले पानी ढारै गरम पानी दे अरे दाइ दाइ चुप रह ना कथी चुप रहू हम हम पिलाइ छी ए, तोरा नहि देने छियौ पेंशन उठा उठा के हमरा ए, गत कट्टी छा तू गे के हमरा कथी छै हमरा कहियो न देले करा नहि देने छियौ कहियो न अरे जानै बाप रे। कहियो न सबटा पेंशन बेच बेच के तोरा देने छियौ कहियो न हम कुछ न जानै छी अब लिअ न के हम दैया देखियौ न सुंदर अन्न छी उठा के सुंदर लिअ जा अरे बाप रे लिअ सुंदर अन्न छी उठा के हम खियाबियन सब दिन के खा के नौकरनी आयल छियन हम गछने छी। खाय लए दे लगे आइ भूखे मरि रहल छै बुढ़वा ए दुनू टा के कारण बुढ़वा गाय कटै छै ए भगवान नीक नहि करतौ तोरा सबके नीक नहि करतौ एहिना तोहू सब करबे कहि दै छियौ एहिना करबे दूटा बेटा दूटा पुतोह एकोटा सँ सुख नहि ओ कहै छै हमरा बेसी देलकै ओ कहै छै ओकरा बेसी देलकै से बुढ़वा के की दो अरे हम तऽ दुनू के बराबर देलियै सब किछु पेंशन तेंशन बेच कऽ एकरे सबमे लगा देलियै बाबू लग कहै छै बेटा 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 लाठी होइ छै नहि होइ छै लाठी एहिसँ नीक बेटी नीक होइ छै जे पता चलै छै जे बापके मन खराब छै तऽ दौड़ल अबै छै सेवा करै छै बेटाके मरे भेलै एकटा बेटा एकटा पुतोह अरे बाप की की भेल काका यौ एना किया कनै छी ए बौआ आइ बुढ़वा टूटि गेलो रे बाप की भेल बाजू ने आइ फेर घरमे झगड़ा उगड़ा भेल की बौआ आइ तऽ पुतहु घरमे पानि देह पर कऽ ढारै छलो रे बाप अरे अहूँ तऽ बेकूफ छी ने आयौ जरे कथी नहि देलियै रे रे पेंशन के बेच कऽ एकरा सबके दए देलियै आयौ जकरा एतेक जमीन जायदाद रहते आह। ओ एते दुख करते ओकरे अहाँ तऽ बेवकूफ छी हैं? अरे एकटा काज करू अहाँ हम बेवकूफ छी भाई आइ मानि कऽ चलू पेंशन उठा कऽ तऽ अहाँ दै छियै हुनका सबके आ खाय लेल नहि दैया नहि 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 रो बाप आइ कहै छियै गरमो पानि धऽ देलक हँ देह पर मंगलियै खाय लए एकटा काज करू काका की अहाँ जे छै हाँ ई जते जमीन जायदाद अइ हाँ सबटा बेच लिअ हैं? सबटा बेच कऽ आ निकलि जाउ तीर्थ स्थान पर अरे ओ सब बिलटि जेतै तखन ने अहाँ जे अखन बिलटि रहल छी तऽ कोनो चिन्ता छनि हुनका सबके नहि छै ने नहि से तऽ नहि छै हँ जमीन जथा अहाँ बेच लिअ हँ आ सीधा तीर्थ स्थान पर चलि जाउ आ कहू तऽ हम बेना अखन के दै छी एक कट्ठा हमरो दऽ देब हँ तऽ ठीके कहला रे अरे उ सब मानते नहि जमीन माल जाल जकाँ नाथि दियौ जमीन तऽ सबटा हमरे नाम पर छै छै ने? हँ बेच का सीधा तीर्थ स्थान निकलि जाउ अहाँ। ठीक कहला बाबू रो की करब मारि के एहिसँ बढ़िया बेच कऽ तीर्थ चलि जायब। चलि जाउ। हैं? कनिया तऽ छोड़ि कऽ 10 साल पहिने चलि। अच्छा, नहि कानू, नहि बाबू। कानू, नहि कानू, नहि कानू। ई इएह बुझि हमरा नहि कोइ देने छलै रे नुनू। ठीके बात कहै छी ने। हाँ। एतेक जमीन जथा लऽ कऽ अहाँ की करब जब दुखे काटि रहल छी? एकटा काज कर बाबू। हाँ। हम सबटा बेच देबै, हमरा ग्राहक ठीक कऽ दे। हैं? आब एकरा सबसँ कोनो मोह माया नहि। अखने हम हाँ। जाइ छियै गाँवमे। हाँ। एक कट्ठा नहि हेतै तऽ हमहूँ लऽ लेब। आ लऽ लिअ बाबू। हैं? तू तू ठीक कर, हम सबटा बेच देबै बाबू। हम आइए अहाँके ग्राहक ठीक कऽ दै छी। हम जो। स्थिर रहू अहाँ, आइए हम ग्राहक ठीक कऽ देब अहाँके। ठीके कहलक कि बुढ़वा खला, ठीके कहलक। हाँ, सबटा बेच देबै, बिलटि जेतै, बिलटि जेतै। माय बापके इज्जत नहि करतै तऽ ई सम्पति हम कथी लए रखने छी? ठीके कहलक हीरालाल। ई तऽ हमरा बुझि केओ नहि देने छल। सबटा जमीन तऽ हमरे नाम पर छै। ई सब बेचियो नहि सकैए, सबटा हम बेचब। बेच कऽ चलि जायब हम। हँ, चलि जायब तीर्थ करै लए। असगरे छी, जे करत तकरे देबै। कहू तऽ, एहि भुखलेमे रहल छी, एते सम्पति रहै, लोग हँसैए। बात जीवैत रह बेटा रौ, तू हमरा ज्ञान दऽ देले, ज्ञान दऽ देले तू। बाप रे, आब की हेतै? बुढ़वा तऽ कहै छै सबटा जमीन हम बेच लेबै। हमरा सबके तऽ खाइयो के उपाय नहि रहतै। केना कऽ कतऽ से की करबै? बैठले छियै ये, खाना उना नहि बनेबै? तू बैठू ने, कथी खाना बनेबै? दिमाग खराब भेलै, बैठू। अरे भूख लगल तऽ खाना नहि बनेबै? खाइ छी खाना, आउ बैठू एहिठिन। की बात छै? आइ देखै छी पड़ोसी सब बैठबै। की बात छै? हमरा आकाश पाताल सुझल यऽ, अहाँ कहै छियै की बात छै, की बात छै। की बात छै से कही। सुनू ने, बुढ़वा की कहैया बाबूजी जी अहाँके से जे सबटा जमीन हम बेच लेबै। हीरालाल भैया के कहै छलै सबटा बात बुझलखिन। बेच लेबै। हँ, पूरा बात कहै छलखिन ओ। अहाँ आर खाइ लए नहि दै छियै बुढ़वाके तऽ की कहतै हैं? खाइ लए नहि दै छियै, ओ जे छै देखै कहै छै हम देबे नहि करबै, तऽ हमही सब दिने खा दियै खाइ लए, से पहिले कहू ने। जे ओ नहि देतै तऽ अहाँ देबै ने खाइ लए? हैं, अहूँ ओनाहिए करे लगै छी तऽ बुढ़वा की करतै? बेच देतै तऽ की करबै? की करबै बेच देतै तऽ? ओकर कोनो जोगाड़ सोचबै ने जे केना। जोगाड़ इएह छै जे बुढ़वा आबै तऽ जे चीज मांग करे ओकरा खाइ लए देल करियौ। एकटा बुढ़बे टा ने बचि गेलियै, सब तऽ मरिए गेलियै। हँ, अहाँके माय तऽ मरिए गेल। तब एकटा बुढ़वा बचल छै, ओकरा सेवा करबै तबे ने हैत कुछो। हाँ। नहि तऽ सबटा बेच देत, ओकरे नाम पर मे तऽ छै। हम अहाँके की कहै छी, अहाँ अपना बाबूके समझाउ, बुझलियै, जे कहुना बुढ़वा मानि जाय जे नहि बेचै तऽ की रहत बाल बच्चा लए, से पहिले कहू। तऽ ई तऽ भीख कटोरी लऽ कऽ अङ्गने अङ्गने भीख मांगने यौ, तैयो ने गुजारा दिन गुजर से तऽ जाइ तैयो ने छी- पेट भरत कतौ से से जाइ पहिले छी कहू। बाबूके समझाबै लए हम। हँ, आ बाबूके अहूँके कहै समझाउ। छी, कनि खाना पीना बढ़िआँ जाइत के बुढ़वाके देल करियौ। हँ, तऽ हम देबै। आब हम की करबै? जे कऽ लेलियै से तऽ कऽ लेलियै, से अच्छा, पहिले ठीक कहू छै। ने। बाप रे बाप, हमरा तऽ किछु नहि बुझाइए, की करू नहि करू। बुढ़वा पेड़ के राख देली यऽ, आब कहै छी जमीन जथा बेचतै। आहिर बाबा कते चढ़ाबैत रहलखिन हँ, हुनका घरमे अपना नहि झगड़ा दन होइ छै। जेनाकि एना ककरो समझाबे के चाही कि जमीन जथा बेच दिए। ये लाली, अहाँ गुस्सायल किया रहै छी? तमसायल नहि रहू। कते नीक हँसैत बजैत रहै छी तऽ हमरा नीक लगैया। किया अहाँ अथी तमसायल छी, कहू तऽ? खुशी से तमसायल छी, खुशी से। खुशी से ने? हाँ। ताहि दुआरे माछ लेलहुँ हन, देखियौ ने, अहाँके खाली बुआरिए लोलियन चौक पर मलावा बेचै छलै। तऽ ई मछली के की करियौ जे फेंक दियौ उम्हर। आँय, रुकू। ये फेकियौ नहीं ये? हाँ, फेंक दियौ। बाप रे, ए 200 रुपया में लेलिए हन। आहा, 200 रुपया में? आइ कमेलिए हन 200 रुपया। कहली कि जाइ छै कनिया यहाँ लग। लाखों लाख के संपत्ति चूल्ही में लागे वाला यऽ, किछु बुझल यऽ? चूल्ही में लग आँय? कथी है? हे भगवान, ई मनसा तऽ किछु बुझबे नहि करै छै। ये हीरवा बौआ आयल छलखिन हँ आ बाबू के कान भरै छलैया कि काका हो, सब जमीन जथा बेच के आ चल जा तू, धन उ धर्म पुण्य करैत रहिया, दान पुण्य करिया, होता खूब कहिया नीक नीक चीज। तऽ बाबू कहै छलखिन कि हँ रे बौआ, ठीके कहले हँ, जाइ छी सब धूरे धूर बेच देबै। आँय, ओहि जखन से सुनलियै हमरा तखन से तऽ बुझाइया कि पानि नहि घोटाइया। अरे, ओहि हिरवा छोड़ा कहै लए आयल छला? हँ। ई सार साल लपका कतबे काने छी बुझ। हमरा तऽ देख जे मन होइया कि उक्का लेके ओकरा झरका देती। मुड़ी मचरा के अपना घर में झगड़ा तऽ नहि होइ छै? हाँ। आइए। आ बाबू के चढ़ाबैत रहलै आ बुढ़बा के। तऽ आब की करबै हम ये? आँय, आब तऽ हमरा कुछ फुराइते नहि ये। अहाँके कहैत रहै छी हम ए बुढ़बा के आबे तऽ कनि टांग दाबि दियौ, कनि पानि दियौ गाड़ीमे, खाय लए दियौ गाड़ीमे, से नहि करब। 8 दिन तू रख, 8 दिन तू रख, तऽ लिअ जमीन मे। अरे हम जे गौना होके अयली तऽ हमरा एके महीना पर उधो छिनी हमरा अलग कऽ देलक। आँय, तऽ ओ पहिने बाबूके देखभाल करतै कि हम बुढ़बा के देखऽ जइयै? बुढ़बो तऽ ओकरे दै छलैया ने, दै छै अखन तक ले दैते छै। ये हम किया देखभाल करबै? हम नहि करबै। ये सुनो हमर गप। हाँ बाजू। घर में ले उ बड़का ठीक छै। हाँ। तऽ केलकै। हाँ। अहाँ जे छोट भऽ के एलियै तऽ अहूँ ने करबै कि अहाँ नहि करबै? कि अहीं बड़का भऽ गेलियै घरमे? ये 8 दिन हम खुआइए देने छियै, तऽ 8 दिन बाद उधो छिनिया ने खुआतै कि हम ही 9 दिन खियाइए बुढ़बा के? ठीक छै, 8 दिन के लेल एबै, उ 8 दिन खियाउ, उ 8 दिन कऽ तऽ बुढ़बा एबै जाइए बेच कऽ तीर्थ यात्रा कर तऽ हम ये गोर लगै छी, किछु एहन करू ने बाबू के मनैयौ ने। उ मुड़ी मोचरा आके बाबू के तऽ कान भर देने छै। बाबू कहलखिन हम बेचबै जमीन जथा, बेच देतै, हम तऽ बेलाला भऽ जायब, कहाँ जायब, की करब, कहू ना। हँ, ई बात तऽ सही कहै छी अहाँ। सबटा बेच देतै तऽ कतऽ रहब अपना? सएह ने। कते नीक घर आर बान्हल छै। अइयो कहीं बेच देलकै बाबू तऽ हम तऽ कतऽ रहबै? अच्छा सुनू एगो गप। हाँ। आइ जे छै अहाँ नीकसँ माछ भात बनाउ, बुझि गेलियै? दूर आके तऽ माछे पड़ल यऽ। माछ भात किया देबै बुढ़बा के ये? बाबू के ना। हाँ, पटनी बुढ़बा माछ भात खोजैत रहै छै, कते दिनसँ भुखायल छै ने। ये तब तऽ बाबू हमरे सब में रहथिन की? ताहि दुआरे ने कहलहुँ अहाँ सुनू सब। ने, कहलहुँ की माछ लऽ के हम जाइ छी। हाँ। अहाँ जाउ ने बाबू के पोटिया के लऽ आयब। हम नहि आबै छी बाबूके पठिया के। हाँ। अहाँ माछ नीकसँ बना हे आ तते देबै ने मसाला जे गम गम करे तऽ बुढ़बा सुनै जायत। हाँ, नीक जकाँ सरिसो पीस के तर के बनाबै छी। जाउ ने, हमरा तऽ टेंशन हो गेल यऽ। नहि लिअ अहाँ टेंशन, हम छियै ने, हम जाइ छियै बुढ़बा लग। की अहाँ बन बुढ़बा अपना दूरे पर यऽ? दूरे पर, हाँ दूरे पर छथिन, जाउ ने। ठीक छै। जाउ। तखन आँखिक नोर पाछामे लगा कऽ पोसतै। बाबू, बाबू हौ, की भेल हौ? की भेल बाबू? की भेल? ए की भेल अहाँके? की भेल अहाँके? उठू ने। खेलह? उठू उठू। खाना खेलह? अरे आइ के वहाँ सूरज उगलै रे? पूरबे माहे उगले, पूरबे माहे। एम्हर उगै छै उम्हरे ने उगते हौ। आइ तो सब हमरा पूछै लए रे बाबू खेलहक? ए हमरा तऽ होइत रहै कि सब दिना खिबै छै तऽ हम की बाबू के पुछेबै? जे कहियो कनिया सबके पुछली जे बुढ़वा के की देली खाइ लए? अरे जो जो, बुझि गेलियौ, हमरा नहि ककरो जरूरत अछि। बाबू हम माछ लऽ लियन माछ। खिसियाबऽ ने बाबू। अच्छा जो ना, तो अपने खाइहे आ ओहि कनिया के खियबियै जकरा आँचरा मे घुसल रहै छै। एतहु जो जो, अरे जो ना। सुन ने बाबू, सुन ने। किया करबै छै बाबू? तमसाबऽ ने बाबू हौ, सब अंगना घर में झगड़ा नहि होइ छै, बुझि गेलऽ? अरे सब अंगना घर में होइ छै, बुढ़वा के खाइ लए नहि दै छै, बुढ़वा के देह पर गरम पानि उझलै छै, सब अंगना में होइ छै। वाह बेटा वाह, जियैत रह, जियैत रह बाबू रे, अहिना जियैत रह। हे गरम पानि उझलि देलका हौ? अखने हम जाइ छियै डाँर तोड़ि देबै। डाँर तोड़ि हम तऽ मुड़ियो तोड़ि देबै हम। हाँ। आब आब किछु नहि हेतौ, आब तोहर दुनू के मुँह माया बुढ़वा खत्म कऽ लेलकै रौ। आब जेबै तीरथ करै लए। नहि हो बाबू, एना नहि करब। ए, एना नहि करब, हम यार बिलटि जायब। बिलटि गेला तऽ बिलटि गेला। बाप बिलटै छै तऽ किछु नहि। हे तोरा सबके एते टा सब पोसलियौ बौआ रे, लड़ू के माय बाबू रे, ई के माय बाबू रे, पढ़ै लए स्कूल जो जवान कऽ देलियौ, बहु कऽ देलियौ, तै बुढ़वा दूर भए गेलौ। सुनो ना बाबू, तोहर बाबू ने किए नहि देलक चॉकलेट? तोरो बाबू किए नहि आ तऽ देलक? हम बाबू के बड़ केलिए, तोरा जकाँ नहि, घरवाली जकाँ तोरा जकाँ मरै छियै कऽ पूछै लए नहि एलै। ए, सुनो ना बाबू, हमरा आरके मालूमे नहि रहै बाबू, की कहियौ, हम यार जाइ छलियै सुबह के जाइ छी कमाइ लए तऽ साँझ मे आबै छी। ऊपर में बैठो ना बाबू। ए, तऽ मालूम रहतै तब ने, ऊपर मे बैठो ना। कथी लए बैसू? हमरा कुछो मालूमे नहि रहतै तब केना हेतै? आइ हमरा मालूम भेल जे बाबू केना एना केलकै हन। उ छौड़ा कहलक कथी नाम छलै रौ? हाँ, आब एकेटा काज हेतौ, पंच एतौ, कागज बनतौ, बुझली कि हमरा तो सब जँ नीक जकाँ रखबे तखन तऽ ई सम्पत्ति जे हमर छै से तोरा हेतौ आ तोरा हेतौ, नहि तऽ हमरा जकरा मोन हेतै तकरा दऽ देबै। हे अते अथी नहि बना बाबू, बुझि गेलह? हम हम करबाओ बाबू, ठीक से तू बैठो। अरे जखन बेटे पुतोह कतऽ से रे? बाबू अब हम यार कब हमार का मालूम नहीं रहे ना पहले। नहीं अब छल। मालूम भगला आप सेवा सब करबा छौड़ा बाबू। आब हाँ। बुझि गेली जे बाबू सबटा सम्पत्ति बेच कऽ तीर्थ यात्रा पर चलि जेतै। रौ किछु नहि देबौ, आ देबौ तऽ जाबे जिन्दा रहबौ हमरा देखबी तखन तऽ ठीक छौ, आ नहि तऽ जकरा मोन हेतै तकरा लुटा देबै। बाबू गलती भऽ गेलै, एक बेरी माफ कर दहक ना। अखन ये बोलबै छी हम दरभंगा वाली के, दरभंगा वाली ये दुनू आब कहाँ आबो हमर आइये डारे तोड़ि देबै दुनू दुनू के की बोला डार तोड़ि देलौ हैं? कमर गेलौ हमारा बुढ़वा मरै छै बाबू आब नहि करतै। इलाज नहि हैं? चिंता नहि करऽ बाबू। आ घरवाली के साड़ी लिपस्टिक हैं? नीक नीक ए, बोर्ड। कतऽ गेलौ? दुनू हे हट दुनू दुनू के पिटाई लगतै तबे चलतै काम जल्दी। यार तू बनेने छी ने रे। आब नहि हेतै आब आब नहीं अब ये नहीं अब आ चल अगने में डार तोड़ देबो ओकरा। चलो तोरे सामने में डार तोड़ दै चमचा हैं तब हेतौ ना सवार। अरे डार कथी तोड़बी? अरे ओकरा बुझाबी ने डार तोड़ै अब छी। बुझि गेलै ना। हैं? आबै छै तोरा से माफी मंगवा दै छी। आब माफी मांगू बाबू के नहीं तऽ खइया अहाँ तऽ एना बाबू के खाइयो नहि देलियै, गरम पानि उठे देलियै। देखियौ बाबू के हालत। पुछियौ बाप रे बाप। पुछियौ गरम पानि देलक कि डरबा के देखियौ कि हमरा डर होइया हैं? आब नहि आइये, करतै बाबू। हमहूँ खाइ लए नहि दै छियै बाबू के। हैं? लड़ सब एना करब तऽ कान हाथ सबटा तोड़ि देब। एहि सब बाबू के खाइ लए दिअ पड़त, सेवा सत्कार करे पड़त। बाबू से गलती बुझलियै? मांगू। सुनू ना, खाय लए दै छियै बुझलियै, लेकिन ई जे झगड़ा करे है गरम पानि हम नहि उझलने छलियै, गरम पानि उ उझलने छलै। देखियौ ने केना अबियौ मुँह सुन, से एकाइ, छै। ऐ, किया गरम पानि ओकर उझलने? कहतै ओकर कहतै हैं? ये अहाँ एना किया करै छी? गलती मांगू बाबू से। अरे बाबू हमरे से से गलती गलती मांगू। भऽ गेल दुनू हम ही जाइ छी तीरथ नहीं, करै लए। नहीं, नहि रुको बाबू। गलती मानी। सुनत ना, गलती किया हम मानू। पैर पकड़ै छी? पैर पकड़ै छी। हम पैर पकड़ू? पकड़ू नहि ये पकड़ू ना। हम पैर पकड़ै नहीं वो छी, पकड़ने छै, हम नहीं पकड़बै। बुझलखिन राय देखियौ ये ने। दुनू आदमी पकड़ू ना, दुनू आदमी देखलही तेरी पकड़ू अहाँ। देखलही तेरी हैं? पकड़ू नहीं दुनू। जा तू बाबू सुनत ना, हिनका हम बेटा कमेता ना हम बना बना के खिएबन पकवान सब बुझलखिन ना। पकड़ू तऽ दुनू आदमी माफी मांगू अहाँ। दुनू आदमी बैठू। बाबू गोर अहूँ बैठू। हमरा तऽ कखनो बाजि लेबै अपना कनिया के कहियौ ना, हम तऽ हरदम पैर पकड़ले ना कहते यार जे बड़का छथिन जन्मेने छथिन। आब नहि करतै गलती बाबू। पैर पकड़बै तऽ अरे हम बाप रे थाकि बाप, जायब। ऐ तऽ ऐ तऽ लगैया जेना ई काइ घर में किछु भेबे नहि केलै कहियो। तऽ बुढ़वा तऽ घी मलिदा खा कऽ महंत भऽ गेल छै, मोटा गेल छै। ए ये मेला बाबू लग जे छै ने बड़का बड़का कुटिया 2-3 गो लऽ देबै। हाँ चलो। हम जे छै शाम में मांस लाबै लए बाबू के मांस खायब साँझ में। अखन माछ तऽ दियौ पहिने हमरा वचन दे, हाँ। जाबे हम जिंदा छियौ दुनू आदमी अलग नहि रहमे। हाँ अलग नहीं रहबे, एक में रहमे। हाँ एक में रहबे। पटतै कहलिए से कि रहतै। बाजार से ना बाबू ला चमन पर आसा हॉर्लिक्स के डिब्बा आन दीतिए। मोटेतै बाबू ना। हाँ साँझ में आनि देखी। आ है कनिया हाँ। तो दुनू जे ठीक रहबा ना, एहि दुनू बेटा हमर ठीक रहतै तऽ वएह हॉर्लिक्स आ च्यवन प्राश सब बेसी शक्ति देतै हमरा। ठीक छै चल। आ भैंसो के दूध बाबू लाबि देबो तोरा लेल हम। अहूँ ई भैंसी के दूध खिएतै, अहाँ गाय के दूध 1 किलो के चल चल हाँ। चल देबै आनि आनि कऽ कऽ। माछ भात बनेले माछ छी। गाय के दूध दे। हाँ माछ भात की बोले अरे छी हम। अनार आनि कऽ देबै, केला आनि कऽ देबै, दूध खिएबै। हाँ बाबू के मानबे तहन ने हेतै। ये चलू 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 चलू। बुझलियै?